नमस्कार प्रणाम। तऽ केहन छी अहाँ सब? आशा कऽ रहल छी बढ़िए से हैब। तऽ आइ छियै सरस्वती पूजा। चलि आयल छी अपना गाम के स्कूल पर जतऽ भऽ रहल छै सरस्वती पूजा और ओतऽ पिछला साल मंदिर के निर्माण भेल छलै माँ शारदे के। तऽ चलू लऽ के चलै छी पूजा स्थल पर। और अभी देख रहल छियै भऽ रहल छै पूजा। तऽ पूजा खतम भेला के बाद लऽ के चलब मंदिर में। तऽ अभी कनिक देर वेट करै छी, ताहिके बाद चलै छी मंदिर के अंदर। बाकी देख रहल छियै ई छै हमरा सबके स्कूल के कैंपस और एही कैंपस में बनल छै मंदिर। और एहिसे पिछला ब्लॉग यानी पिछला साल वाला ब्लॉग देखने हेबै तऽ के पूरा डिटेल ब्लॉग, तऽ ओकर लिंक हम डिस्क्रिप्शन में दऽ देब। और अखन हम बैठ के वेट करै छी पूजा खत्म होय के। तऽ फाइनली पूजा भऽ गेलै खत्म और देख रहल छी अखनियो मंदिर में भीड़ कतेक लागल छै। तऽ ई भीड़ खत्म भऽ जेतै ताहिके बाद मंदिर के अंदर में लऽ के चलै छी। बाकी अखन ई लगभग आधा एक घंटा से ऊपर ई गीत तीत हेतै, ओहिके बाद एतऽ से पूरा मंदिर खाली भऽ जेतै, ताहिके बाद अंदर माताजी के दर्शन करबै छी। तब एकरा सबके गीत खत्म भऽ गेलै और आब प्रसादी वितरण के कार्यक्रम चालू हेतै। तब प्रसादी वितरण समापन भेला के बाद अहाँके लऽ चलै छी मंदिर के अंदर। तब प्रसादी वितरण के कार्यक्रम शुरू भऽ गेल छै, देख रहल छै प्रसादी वितरण भऽ रहल छै और कुछ देर के बाद पूरा मंदिर खाली भऽ जेतै। देख रहल छै धीरे धीरे सब घर जा रहल छै। ताहिके बाद लऽ के चलै छी मंदिर के अंदर में और देखबै छी माता। तब ओतऽ खड़ा भऽ के 10-15 मिनट वेट करै छी, मंदिर खाली भऽ जेतै। देख रहल छै धीरे धीरे प्रसादी वितरण भऽ रहल छै। तब तक अहाँ सबसे आग्रह यऽ, अगर चैनल पर पहिले बेर आयल छी तऽ सब्सक्राइब कऽ देबै, अगर फेसबुक पर देखै छी तऽ पेज के फॉलो कऽ देबै। तब फाइनली मंदिर पूरा खाली भऽ चुकल है और चलि एली हमहूँ मंदिर के प्रांगण में। तऽ चलू माताजी के दर्शन करबै छी और ब्लॉग के खत्म करै छी और मिलै छी काल्हि के ब्लॉग में। सामने देख रहल छियै माँ शारदे के प्रतिमा छै, सब कोइ दर्शन कऽ लिअ।